नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन सँ। जानकी मंदिर में पूजा पाठ कऽ कऽ जानकी नवमी मनाओल गेल। लॉकडाउन के कारण सामान्य रूप से मनाओल गेल। नेपाल में और 2 गोटे के कोरोना संक्रमित के संख्या 59 पहुंचल। बैसाख 25 गते से लॉकडाउन में किछु सहजता कायम करबाक सरकारक संकेत। शुक्र के मई 1 तारीख अंतर्राष्ट्रीय श्रमिक दिवस, लॉकडाउन के कारण औपचारिक कार्यक्रम नहीं भेल। आ कोरोना के कहर जारी, मृतक संख्या 2,34,000 पहुंचल। प्रस्तुत छ नेपालको फास्टेस्ट 4G, better coverage, तपाईँ जहाँ भए पनि, हाई स्पिड इन्टरनेट, निरन्तर सम्पर्कमा रहन, फास्ट डाउनलोड्स, अझ धेरै खोजी तथा जिज्ञासा मेटाउन। Nepal Telecom's new 4G LTE. Faster the speed, more the fun you have. सुचारू गर्न डायल गर्नुहोस् *444#। नेपाल टेलिकम, राष्ट्रको सञ्चार। आप समाचार विस्तार में। शुक्र दिन जानकी नवमी जानकी मंदिर में पूजा पाठ कऽ मनाओल जा रहल अछि। लॉकडाउन के कारण आन बेर जकाँ यही बेर कोनो उत्सव नहि कयल गेल अछि। मंदिर में सामान्य रूप से पूजा पाठ कऽ कऽ जानकी के जन्मोत्सव मनाओल गेल अछि। एहि बेर नवमी के तिथि शुक्र दिन आ शनि के भोर धरि रहल अछि। व्यक्तिगत दूरी कायम कऽ कऽ गंगा सागर, धनुष सागर तथा दूधमती में श्रद्धालु भक्तजन सब शुक्र दिन भिनसर स्नान कऽ कऽ घर घर में जानकी नवमी मनौलक अछि। जानकी मंदिर के सहायक महंत राम रोशन दास कोरोना महामारी के त्रास से मुक्ति के कामना से जानकी नवमी के अवसर पर बैसाख 12 गते से 20 गते धरि घर घर में आरती तथा बैसाख 20 गते दीपावली महोत्सव मनाबऽ आह्वान केने छलथि। बैसाख शुक्ल पक्ष नवमी तिथि के दिन तत्कालीन मिथिला के राजा जनक के पुत्री के रूप में माता जानकी के धरती से अवर्तित भेल स्मरण प्रत्येक वर्ष जनकपुर धाम सहित देशक विभिन्न ठाम में जानकी महोत्सव मनाओल जाइत अछि। शुक्र दिन 2 गोटे व्यक्ति में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेला संगे नेपाल में कुल संक्रमित के संख्या 59 पहुंचल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय बांके रूपन्देही जिला में 2 गोटे में संक्रमण पुष्टि भेल जनौलक अछि। रूपन्देही के 25 वर्षक पुरुष के राष्ट्रीय जनस्वास्थ्य प्रयोगशाला आ बांके के 60 वर्षक पुरुष के नेपालगंज सहित भेरी अस्पतालक प्रयोगशाला में कयल गेल पीसीआर परीक्षण में कोरोना वायरस संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय प्रवक्ता डॉक्टर विकास देवकोटा बतौलनि अछि। एहि संगे नेपालक कुल संक्रमित के संख्या 59 पहुंचल अछि, जाहिमे से 49 गोटे पुरुष आ 10 गोटे महिला रहल अछि। एहिमे से 16 गोटे नीक भऽ कऽ घर घुरल अछि। अस्पताल में इलाज कराबि रहल सभक स्वास्थ्य अवस्था सामान्य रहल प्रवक्ता देवकोटा बतौलनि अछि। परीक्षण गर्दा भेरी अस्पतालमा पोजिटिभ देखिएको छ। हाल उहाँलाई बाँकेको सुशील कोइराला प्रखर क्यान्सर अस्पतालको आइसोलेसनमा ल्याउँदै गरेको अवस्था छ। त्यसैगरी रूपन्देहीका 25 वर्षीय पुरुषको पनि नमुना परीक्षण राष्ट्रिय जनस्वास्थ्य प्रयोगशालामा गर्दा पोजिटिभ देखिएको छ। यसरी 2 आज थप पोजिटिभ देखिनु भएको छ र रूपन्देहीका पोजिटिभ देखिएका सङ्क्रमित व्यक्तिलाई अहिले बुटोल धागो कारखानामा रहेको कोरोना अस्पतालमा राखिएकोबाट त्यहाँबाट अस्पतालमा ल्याउने क्रम जारी छ। कुल सङ्क्रमितको सङ्ख्या यसरी 59 पुगेको छ, जसमध्ये पुरुषहरू 49 जना हुनुहुन्छ भने महिला 10 जना हुनुहुन्छ। निको भएर जानेको सङ्ख्या 16 छ। रूपन्देहीमा 1 जना, नेपालगञ्जमा 1 जना, धनगढीमा 1 जना, भरतपुरमा 1 जना र वीरगञ्जमा 8 जना, विराटनगरमा 31 जना गरी कुल 43 जनाको उपचार भइरहेको छ। एखन धरि पीसीआर प्रविधि से 12,577 नमूना परीक्षण भेल अछि। तहिना आरडीटी विधि से कुल 47,797 परीक्षण भेल अछि। पछिला 24 घंटा में 1,461 परीक्षण भेल अछि। एखन धरि प्रदेश नंबर 1 में 5,089, प्रदेश नंबर 2 में 5,617, बागमती प्रदेश में 8,494, गंडकी प्रदेश में 5,411, प्रदेश नंबर 5 में 4,000 35, कर्णाली प्रदेश में 5,567 आ सुदूरपश्चिम प्रदेश में 13,584 टा आरडीटी परीक्षण भेल प्रवक्ता देवकोटा बतौलनि अछि। त्यसैगरी आरडीटी विधिबाट गरिएको परीक्षणको संख्या 47,797 पुगेको छ। गत 24 घण्टामा 1,461 वटा थप नमुनाहरू परीक्षण भएका छन्। विभिन्न प्रदेशहरूबाट आरडीटी विधिबाट गरिएका परीक्षणको अवस्थाको बारेमा हामीलाई विवरण प्राप्त भएको छ, जसमध्ये प्रदेश नम्बर 1 मा 5,089, त्यसैगरी प्रदेश नम्बर 2 मा 5,617, बागमती प्रदेशमा 8,494, गण्डकी प्रदेशमा 5,411, प्रदेश नम्बर 5 मा 4,035, कर्णाली प्रदेशमा 5,567, त्यसैगरी सुदूरपश्चिम प्रदेशमा 13,584 वटा नमुना परीक्षण भएका छन् र कुल 47,797 हालसम्म आरडीटीको नेपालभरको परीक्षणको सङ्ख्या रहेको छ। देशभरि क्वारेंटाइन में रहल व्यक्ति सबके संख्या 24,907 रहल अछि, जाहिमे से प्रदेश नंबर 1 में 2,877, प्रदेश नंबर 2 में 1,332, बागमती प्रदेश में 538 आ गंडकी प्रदेश में 708 आ प्रदेश नंबर 5 में 12,163 आ कर्णाली प्रदेश में 3,724 आ सुदूरपश्चिम प्रदेश में 3,565 गोटे क्वारेंटाइन में रहल अछि। नम्बर 1 मा 2,877, प्रदेश नम्बर 2 मा 1,332, बागमती प्रदेशमा 538, गण्डकी प्रदेशमा 708, त्यसैगरी प्रदेश नम्बर 5 मा 12,163, कर्णाली प्रदेशमा 3,724 र सुदूरपश्चिम प्रदेशमा 3,565 गरी कुल 24,907 जना क्वारेन्टाइनमा रहनुभएको छ। मंत्रालय के अनुसार देशभरि आइसोलेशन में रहल व्यक्ति के संख्या 94 रहल अछि। 5 गोटे काठमांडू आ 89 गोटे उपत्यका बाहर अस्पताल में रहल अछि। प्रदेश 2 में एखन धरि 2,300 से बेसी स्वाब संकलन कयल गेल प्रदेश सरकार जानकारी देलक अछि। सामाजिक विकास मंत्रालय करैत आयल नियमित मीडिया ब्रीफिंग के क्रम में शुक्र दिन मंत्रालय के सचिव राम प्रसाद घिमिरे प्रदेश 2 में 2,385 गोटे के स्वाब संकलन कयल गेल जानकारी देलनि अछि, जाहि में 1,910 टा परिणाम आयल अछि। तहिना 5,161 टा आरडीटी परीक्षण कयल गेल अछि। यो प्रदेश अन्तर्गत जम्मा 2,385 जनाको स्वाब कलेक्सन गरिएकोमा जम्मा 1,910 को परिणाम आइसकेको छ। त्यसअनुसार 1,898 जनाको नेगेटिभ र 12 जनाको पोजिटिभ आएको छ भने 475 जनाको चाहिँ स्वाबको रिपोर्ट आउन बाँकी छ। त्यसैगरी आरडीटी परीक्षणतर्फ हेर्दा यो प्रदेशमा जम्मा 5,161 जनाको आरडीटी परीक्षण गरिएको छ। त्योमध्ये 5,151 जनाको नेगेटिभ परिणाम आएको छ भने 10 जनाको पोजिटिभ आएको छ। र अहिले यो यो आज यो प्रदेशमा जम्मा 70 जनाको अहिलेसम्म यो मिडिया ब्रिफिङको समयसम्म जम्मा 70 जनाको आरडीटी परीक्षण गरिएको छ भने स्वाब कलेक्सन चाहिँ 75 जनाको स्वाब कलेक्सन गरिएको अवस्था छ। प्रदेश 2 में लॉकडाउन के अवधि 1,643 गोटे भारत से नेपाल प्रवेश केने अछि। सचिव घिमिरे भारत से नुका के नेपाल प्रवेश सबसे बेसी पर्सा जिला में भेल अछि, तहिना सबसे कम 12 में भेल अछि। प्रदेश सरकारक तथ्यांक अनुसार सप्तरी में 150, सिरहा में 169, धनुषा में 103, सर्लाही में 339, रौतहट में 262, बारा में 93 आ पर्सा में 343 गोटे प्रवेश केने अछि। प्रदेश 2 में एखन धरि 174 स्थान में क्वारेंटाइन के व्यवस्था कयल गेल सेहो प्रदेश सरकार जानकारी देने अछि। तहिना क्वारेंटाइन सब में कुल बेड के संख्या 3,967 रहल अछि। क्वारेंटाइन में 1,459 गोटे आ होम क्वारेंटाइन में 4,614 गोटे रहल अछि। तहिना आइसोलेशन बेड के संख्या 267 रहल अछि। एहि प्रदेश में एखन आइसोलेशन में 24 गोटे रहि रहल अछि। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। स्वास्थ्य जनसंख्या मंत्री भानुभक्त ढकाल वैशाख 25 गते बाद लॉकडाउन में किछु ढिलाई हेबाक संकेत केलनि अछि। शुक्र दिन राष्ट्रिय सभा के विधान व्यवस्थापन समिति बैसार में मंत्री ढकाल दैनिक जीवनयापन सहज बनाब लॉकडाउन में ढिलाई हेबाक संकेत केलनि अछि। सब क्षेत्र से संक्रमण के जोखिम मध्यनजर करैत लॉकडाउन ढिलाई करबाक विषय में सुझाव सब आबि रहला से सरकार सो ई विषय में आंतरिक गृह कार्य कर रहल सेहो बतौलनि अछि। कृषि उद्योग से तथा आओर महत्वपूर्ण बात सबके मध्यनजर करैत लॉकडाउन के स्वरूप परिवर्तन होब सकबाक ओ बतौलनि अछि। कोरोना के कारण दीर्घ रोगी आ आओर बीमार सब अस्पताल से पेबाक सेवा से वंचित भेल अवस्था के मध्यनजर करैत बीमार सबके अस्पताल धरि पहुंचाब सेहो लॉकडाउन के स्वरूप परिवर्तन होब सकबाक ओ बतौलनि अछि। अरू विभिन्न खालका विषयको अतिरिक्त सबैभन्दा महत्त्वपूर्ण कुरा कोरोना कोरोना भनेकै कारणले गर्दा अरू दीर्घ रोगीहरू, नसर्ने रोगीहरू अस्पतालको सेवाबाट जुन वञ्चित हुने, घरमा मान्छे बिरामी भयो भनेदेखि यो लकडाउनको कारणले व्यक्तिहरू अस्पतालसम्म पुग्न नसक्ने, यसलाई चाहिँ अब एम्बुलेन्सहरूलाई एकीकृत फर्ममा ल्याएर कसरी सेवा प्रदायलाई चाहिँ सुचारू गराउन सकिन्छ भन्ने विषयमा पनि हामी आवश्यक गृह कार्यका साथ त्यो काममा पनि लागिरहेका छौँ। यति बेला यहाँहरूसँग अनुरोध गर्न चाहन्छु। विज्ञ साथीहरू मंत्री ढकाल विभिन्न क्षेत्र से गांव घुरल नागरिक सबके रैपिड डायग्नोस्टिक परीक्षण जारी रहल सेहो बतौलनि अछि। सर्वोच्च अदालत रस्ते में रहल आ सीमा नाका में रहल नागरिक सबके ओ सबके घर धरि पहुंचाब आदेश जारी कयला बाद सरकार घर पहुंचेबाक नीति अवलंबन केने ओ बतौलनि अछि। राष्ट्रिय सभा के विधान व्यवस्थापन समिति कोरोना वायरस कोविड-19 के परीक्षण दायरा विस्तार कर सरकार के निर्देशन देने अछि। समिति परीक्षण के दायरा विस्तार क हरेक परिवार से कमती में एक गोटे नमूना छनौट क परीक्षण कर सरकार के निर्देशन देने अछि। समिति स्वास्थ्य सामग्री के भंडार के प्राथमिकता द क सब प्रदेश तथा स्थानीय तह में आवश्यकता अनुसार व्यवस्थापन कर सेहो निर्देशन देने अछि। लॉकडाउन में पड़ल अति विपन्न न्यून आय भेल दैनिक जेलादारी में काज कर जीविको परिवार्जन करैत आयल मजदूर आ किसान सबके समस्या के संबोधन कर उपयुक्त राहत के व्यवस्था कर सरकार के निर्देशन देने समिति सभापति परशुराम मेघी गुरुङ बतौलनि। परीक्षणको दायरा विस्तार गरी कम्तीमा हरेक परिवारबाट सकभर एकजनाको नमुना छनौट गरी कोरोनाको परीक्षण गर्ने कार्ययोजना बनाई लागू गर्न तथा स्वास्थ्य सामग्रीको भण्डारणलाई प्राथमिकतामा साथ सबै प्राथमिकताका साथ सबै प्रदेश तथा स्थानीय तहमा आवश्यक अनुरूप व्यवस्थापन गर्न र राहत वितरण प्रक्रियालाई व्यवस्थित गर्न। 6. कोभिड-19 को कारणबाट बन्दाबन्दीमा परेका अति विपन्न तथा न्यून आय भएका एवं दैनिक ज्यालादारीमा काम गरी जीविका उपार्जन गर्दै आएका विशेष गरी मजदुर र किसानहरूको समस्यालाई यथाशीघ्र सम्बोधन गरी उपयुक्त राहतको व्यवस्था गर्न। समिति बाजार में कृत्रिम अभाव कालोबाजारी करबाक आ बेसी मूल्य लेबाक प्रवृत्ति के निरुत्साहित कर नियमित बाजार अनुगमन कर कानून बमोजी कार्यवाही कर सो सरकार के निर्देशन देने अछि। तहिना स्थानीय स्तर में उत्पादन होबयवला फलफूल तरकारी दूध जेहन पदार्थ के खरीद कर निश्चित समय आ स्थान निर्धारण क बिक्री वितरण के लेल स्थानीय तह संग समन्वय कर सो सरकार के निर्देशन देने अछि। कोनो काज करैत जनविश्वास के मध्यनजर पारदर्शी तवरस संचालन क विपद समय में जन अवस्था आर्जन कर सेहो समिति के सरकार के निर्देशन देने अछि। जनप्रतिनिधि आ कर्मचारी तथा एहि में संलग्न सबके उच्च सम्मान आ प्राथमिकता संग ओ सबके पारिवारिक सुरक्षा के प्रतिबंध मिला क आ उच्च मनोबल कायम करबाक लेल समुचित व्यवस्थापन कर सो समिति निर्देशन देने सभापति गुरुङ बतौलनि। कोभिड-19ले पारेको प्रभाव मूल्याङ्कन गरी समितिलाई जानकारी गराउन तथा भविष्यमा अवलम्बन गर्ने तात्कालिक तथा दीर्घकालीन योजना तर्जुमा गर्न। 16. लामो समयको बन्दाबन्दीका कारण पुरै जनजीवन अस्तव्यस्त बन्ने स्थितिलाई मध्यनजर राख्दै उपयुक्त सतर्कताका साथमा बन्दाबन्दी खुकुलो बनाउँदै पूर्ण रूपमा खोल्ने योजनामा तर्जुमा समेत गरी समितिलाई जानकारी गराउन। 17. बन्दाबन्दी खुलेपछि विदेशबाट रोजगारी गुमाएर फर्कने ठूलो जनशक्तिलाई व्यवस्थित गर्न। समिति लॉकडाउन के कारण पूरे जनजीवन अस्त व्यस्त बनबाक स्थिति के मध्यनजर करैत उपयुक्त सतर्कता के संग में एहि के ढिलाई करैत पूर्ण रूप में खोलबाक योजना तर्जुमा क समिति के जानकारी कराब सो निर्देशन देने अछि। लॉकडाउन खुलला बाद विदेश से रोजगारी गुमा के घर घुरबला बड़का जनशक्ति के व्यवस्थित करबाक योजना निर्माण कर सेहो समिति सरकार के निर्देशन देने अछि। लॉकडाउन के कारण समस्या में पड़ल सबके राहत देनाइ के संगे भोजन खिएबाक क्रम जारी रहल अछि। एहि क्रम में जनकपुर धाम में रहल मरवाड़ी सेवा समिति सेहो विपन्न तथा मजदूर के नियमित भोजन खिबित आयल अछि। शुक्र दिन 12 दिन सेहो नियमित भोजन खियौलक अछि। विभिन्न वार्ड विभिन्न नगरपालिका में राहत वितरण के कार्यक्रम भेलै। आइ खास कऽ के जानकी नवमियो सहित ऐसे जानकी नवमी के उपलक्ष्य में हम सब पूरी तरकारी हलुआ अचार के वितरण कर रहल छी। आ एहि महामारी से लड़ेला माता जानकी हमरा सबके आशीर्वाद देउन, विश्वव्यापी रूप से कोरोना के संक्रमण खत्म होए। समिति एहि से पहिने धनुषा के विभिन्न नगरपालिका आ गाउँपालिका में सेहो राहत वितरण केने छल। शहरी विकास राज्य मंत्री रणवीर मानन्थर प्रयास में नागार्जुन नगरपालिका आ काठमांडू महानगरपालिका वार्ड नंबर 16 में खाना खुएबाक अभियान जारी रहल अछि। लॉकडाउन के कारण नागार्जुन नगरपालिका आ महानगर के वार्ड नंबर 16 में खाना नहीं पौने नागरिक सबके खाना खुएबाक अभियान जारी रहल अछि। स्थानीय तह सब वितरण क रहल राहत में सहयोग करबाक आ खाना नहीं पौने सबके सेहो सहयोग पहुँचेबाक भावना से मेस में खाना खुएबाक अभियान शुरू कयल गेल राज्य मंत्री मानन्धर बतौलनि। 16 नम्बर वडा र नागार्जुन नगरपालिका 1 2 3 वडाको चाहिँ हामीले अहिले यो खाना खुवाउनेको चाहिँ सिस्टम चाहिँ हामीले मिलाएका छौँ। यो सिस्टमसँग सबै जनप्रतिनिधिहरू, त्यहाँका चाहिँ समाजसेवीहरू, त्यहाँका चाहिँ सबै सोसियल मान्छेहरूले चाहिँ यसलाई चाहिँ सहयोग गरिरहेको छ। र आज यो जुन कार्यक्रम हामीले जुन आयोजना गरिरहेका छौँ यो भनेको सही अर्थमा आज साँच्चै नै नेपालीहरूले भोका बस्नु पर्दैन भन्ने मानसिकताबाट गरेका हो। त्यसकारण मलाई लाग्छ आजको चाहिँ जुन अभियान। नागार्जुन नगरपालिका उप प्रमुख सुशीला अधिकारी नगर क्षेत्र के 10टा वार्ड में पहिल चरण के खाद्य सामग्री वितरण केलो पर दैनिक राहत बाटा समस्या भेला से एखन मेस में खाना खुआबि रहल बतौलनि। खाना नपाउने कोही पनि भोकै बस्नु नपरोस् भनेर धेरै राम्रा कामहरू गर्नुभएको छ वडा अध्यक्षज्यूहरूले। 10वटा वडामा चाहिँ हामीले राहतमा चामल, दाल, तेल, आलु, चिनी जस्ता खाद्य सामग्रीहरू वितरण गऱ्यौँ। त्यसपछि अब दोस्रो चरणमा यो दिनदिनै लकडाउन चाहिँ बढ्दै जाँदाखेरि दैनिक राहत बाँड्न पनि अलिकति झमेला जस्तो भएको कारणले अब हामीले चाहिँ मेस सञ्चालन गरेर सबै वडामा चाहिँ सबैजनालाई खाना नपाउनेहरूलाई खुवाउनुपर्छ भनेर एउटा अवधारणा ल्यायौँ। त्यस अन्तर्गत 10वटा वडामा अहिले यो कार्यक्रमहरू चलिरहेछ। अहिले वडा नम्बर 3 को चाहिँ फुटबल चौरमा यो कार्यक्रम भइरहेको छ। यो कार्यक्रम चाहिँ नगरपालिका वडाहरूले चाहिँ एकदम मेहनत साथ अगाडि बढ्नुभएको छ। त्यस्तै यहाँ समन्वय गर्ने दाताहरू पनि धेरै हुनुहुन्छ, उहाँहरूले पनि गर्नुभएको छ। उहाँहरूलाई पनि धेरै धेरै धन्यवाद, किनभने नगरपालिकाले एक्लैले गर्दा प्रत्येक महिना। कोरोना वायरस संक्रमण के जोखिम न्यूनीकरण के लिए सरकार लॉकडाउन केने। शुक्र दिन में 1 तारीख अर्थात अंतर्राष्ट्रीय श्रमिक दिवस कोरोना वायरस के कारण 130वां अंतर्राष्ट्रीय श्रमिक दिवस से प्रभावित भेल। कोरोना के संक्रमण पसरबाक संभावना रहल कहैत सरकार लॉकडाउन केला संगे एहि वर्ष श्रमिक दिवस के अवसर में नेपाल में क्रियाशील ट्रेड यूनियन कोनो औपचारिक कार्यक्रम नहीं कयलक अछि। औपचारिक कार्यक्रम नहीं रखला पर सो श्रमिक दिवस संदर्भ पर संयुक्त ट्रेड यूनियन समन्वय केंद्र कोरोना के कारण श्रमिक भोगैत आयल साझा समस्या संबोधन कर सरकार वाला ध्यान आकर्षण करौलक अछि। ट्रेड यूनियन कांग्रेस अध्यक्ष पुष्कर आचार्य कोरोना वायरस संक्रमण बाद नेपाल के श्रम क्षेत्र में भेल परिस्थिति के सामना कर पालिका प्रदेश सरकार आ सक्रिय सरकार के पत्रचार करबाक तैयारी कयल गेल जानकारी देने। 8 घंटा काज, 8 घंटा काज, 8 घंटा मनोरंजन, 8 घंटा आराम अनारा सहित शुरू भेल मजदूर आंदोलन के याद में विश्वभर अंतर्राष्ट्रीय श्रमिक दिवस मनाओल जाइत अछि। सन 1886 में अमेरिका के शिकागो में 8 घंटा काज, 8 घंटा मनोरंजन, 8 घंटा आराम नारा के संग विश्व मजदूर दिवस मनाओल गेल अछि। नेपाल राष्ट्र बैंक एखनुक परिस्थिति में नया योजना के बजट छुटियाब नहीं सकबाक बतौलक अछि। काल्हि के योजना सबके आगा बढ़ाब एखनुक स्रोत आ सीमा सबके अपर्याप्त रहला से नया योजना के लेल बजट छुटियाब सकबाक अवस्था नहीं भेल बतौलक अछि। पाइपलाइन में रहल योजना सबके प्राथमिकता में राखि कऽ आगा बढ़ल जेबाक परिस्थिति में नया योजना सबके आब समय लगबाक राष्ट्र बैंक के गवर्नर महाप्रसाद अधिकारी बतौलनि अछि। योजनाहरू छन् ती सबै हामीले हिजो सोचे जस्तै गरी अगाडि बढ्लान् भन्ने कुरो चाहिँ अलिकति कठिन छ। एक त यो हाम्रो रिसोर्सकै कन्सट्रेन्ट हुने भयो भने अरू सीमा पनि त्यत्तिकै बढ्दै गएका छन्। अब हामीले त्यसै गरी चाहिँ निजी क्षेत्रबाट बन्ने कैयौँ आयोजनाहरू पनि निजी क्षेत्रलाई जिम्मा दिएका भनौँ न सार्वजनिक निजी साझेदारीका आयोजनाहरूमा पनि हामी समस्या आउने सम्भावना देख्छौँ। किन भन्दा निजी क्षेत्र जो बाहिरबाट एफडिआई लिएर आउनेहरू हुन् उहाँहरूले पनि केही समय सोध्छन्, अब उहाँहरूको लगानीको सम्बन्धमा, उहाँहरू बाहिर जाने सम्बन्धमा। त्यसले गर्दा हाम्रो प्रायोरिटी के हुनुपर्छ भन्दा हिजो जहाँ एग्रिमेन्ट भइसक्यो, जहाँ समझदारी भइसक्यो उहाँहरूलाई चाहिँ कमसेकम यहाँ उभ्याउने र काम सुरु गराउन सकियो भने पनि त्यही पनि ठुलो कुरो हुन्छ। त्यस कारणले पाइपलाइनमा आइसकेका प्रोजेक्टहरू जुन हुन् तिनलाई एक्जिक्युट गर्नुतिर हामीले प्रायोरिटी दिनुपर्छ। अनि नयाँ प्रोजेक्टहरू आउन, नयाँ लगानीहरू भित्रिनलाई अलिकति समय लाग्न सक्छ। त्यसको लागि चाहिँ हामीले थप प्लानिङ नै गर्नुपर्ने हुन्छ र हिजो तयार गरेको अथवा हिजो योजनामा परेका प्रोजेक्टहरूलाई पुनः प्रायोरिटाइजेसन हामीले पुनः प्राथमिकीकरण हामीले गर्नुपर्ने हुन्छ। ती सबै प्रोजेक्ट अहिले हिजो सोचे जस्तै गरी त्यही एक्सन टाइमलाइनमा चाहिँ अब जानलाई अलिकति कठिनै छ। साना तथा घरेलु व्यवसायी सबके लक्षित क नेपाल राष्ट्र बैंक पुनः कर्जा संबंधी कार्यविधि परिमार्जन करबाक तैयारी केलक अछि। साना तथा घरेलु व्यवसायी सबके प्राथमिकता देबाक पुनः कर्जा कार्यविधि करबाक गवर्नर अधिकारी बतौलनि अछि। पुनः कर्जा के प्रक्रिया बहुत लंबा भेला से प्रयोग में नहीं आयल आ बड़का खालक ऋण सब के मात्र पहुँच रहला से कार्यविधि परिमार्जन कर लागल ओ बतौलनि अछि। साना तथा घरेलु व्यवसायहरूलाई नै हो हामीले प्राथमिकता दिनुपर्ने र यहाँले अस्तिको सर्कुलर हेर्नुभयो भने पनि हामी अब पुनर्कर्जा सम्बन्धी कार्यविधिमा केही परिवर्तन गर्छौँ। पुनर्कर्जाको प्रोसेसलाई हामी अब छुट्याउँछौँ। धेरै लामो प्रोसेस भएकोले हिजो भएको सीमाभित्रको पनि पुनर्कर्जा प्रयोग भएको छैन। त्यसरी पुनर्कर्जाको प्रयोग पनि कसरी भएको छ भन्दा अलिकति ठुला खालका ऋणीहरूले मात्रै पाइरहेको जस्तो देखिया छ हिजो। हामी यसमा कम्प्लिटली रिभ्याम्प गर्छौँ र पुनर्कर्जा सानोभन्दा सानो ग्राहकले पनि पाउने गरी हामी लाँदैछौँ। सँगसँगै पुनर्कर्जाको जनरल पुनर्कर्जा जसमा चाहिँ सबैभन्दा बेसी ब्याज थियो, पहिले चाहिँ राष्ट्र ब्याङ्कले 3% लिन्थ्यो भने ब्याङ्कले 7%मा दिनुपर्थ्यो। त्यसलाई हामीले अस्तिको दिनबाट रिभाइज गरेका छौँ। नेपाल राष्ट्र ब्याङ्कले 2%मा दिनेछ र ब्याङ्कको इनबाट 5%मा दिनुपर्नेछ। भन्नुको अर्थ कस्टमरलाई चाहिँ झन्डै 2%को त्यहाँ बेनिफिट हुनेछ। त्यो पनि हामीले व्यवस्था गरिरहेछौँ। सरकार पुनः कर्जा के सीमा सेहो विस्तार केने अछि। पुनः कर्जा के सीमा विस्तार क क 1 खरब पहुँचेबाक निर्णय सरकार केने अछि। पुनः कर्जा कोष प्रवाह हेबाक कर्जा के ब्याज दर घटेबाक व्यवस्था के लेल नेपाल राष्ट्र बैंक व्यवस्था मिलाओल जेबाक आ छोट तथा घरेलु उद्योग सबके संचालन के लेल आवश्यक पड़बाक चालू पूंजी कर्जा सहूलियत दर में उपलब्ध कराबऽ सेहो सरकार राष्ट्र बैंक के कहने अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस के कारण मृतक संख्या 2,34,720 पहुंच चुकल अछि। संक्रमित के संख्या विश्व भर में 33,28,107 पहुंचल अछि। संक्रमित में से 10,52,648 गोटी इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस सबसे बेसी अमेरिका प्रभावित भेल अछि। अमेरिका में शुक्र दिन धरि 63,876 गोटी के मृत्यु भेल अछि। ओतऽ 10,95,977 गोटी के संक्रमित रहल अछि। दोसर सबसे बेसी इटली में 27,967 गोटी के जान जा चुकल अछि। इटली में 2,05,463 गोटी संक्रमित रहल अछि। तहिना स्पेन में 24,543 गोटी के मृत्यु भेल अछि। फ्रांस में 24,376, बेलायत में 26,771, बेल्जियम में 7,703, ईरान में 6,091 गोटी के मृत्यु भेल। चीन में 4,033 गोटी के मृत्यु भेल। एम्हर भारत में मृतक संख्या 1,054 पहुंच चुकल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। जानकी मंदिर में पूजा पाठ क जानकी नवमी मनाओल गेल। लॉकडाउन के कारण सामान्य रूप से मनाओल गेल। नेपाल में और 2 गोटे के कोरोना संक्रमित के संख्या 59 पहुंचल। वैशाख 25 गते से लॉकडाउन में किछु सहजता कायम करबाक सरकारक संकेत। शुक्र के मई 1 तारीख अंतर्राष्ट्रीय श्रमिक दिवस। लॉकडाउन के कारण औपचारिक कार्यक्रम नहीं भेल। आ कोरोना के कहर जारी, मृतक संख्या 2,34,000 पहुंचल। एखनुक लेल समाचार अतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।